पछाड़ी में जो पछाड़ी में मार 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 अरे ये लो ये लो ये लो ये लो ये लो मार मार हाँ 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 हांदे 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 मार हाँ बाप रे मूर्छाइए मिल गया हाँ हाँ ओके चिरंजीवी दौड़ दौड़ राइट हैंड ले राइट हैंड ले हाँ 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 ओइ ना खड़ा रह हइये तो गर्दा छोड़ा दे तो हाँ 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 देने ना हाँ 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 हे रे हे हाँ भात खेबी ना लगा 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 गौ की देखै छै लगा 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 कहै छै कतऽ ध्यान छौ रे रामलाल आ बीचे से बीचे से बीचे से अल्पत क्या रही ना अल्पत कर हाँ गौ ओकरा खाइयो के सुरता ध्यान नहि छै गौ मोबाइल पछा गौ हाँ हाँ ई तऽ मोबाइल मे व्यस्त भए गेल छै हे भाई हला लेकर बोले जो अरे उनटले हमरा कहै छी ओना जो हाँ हाँ अरे भात खेबी ना अरे ओना जो ने गए एगो माय सँ हाँ लगा लगा हाँ मर ककरा कहै छी है लगा लगा रे टप्पा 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 वाह, ई तऽ मोबाइल मे व्यस्त छै हाँ। ध्यान छोड़ि देने छै खाइयो पियो के ध्यान छोड़ि हाँ देने टप्पा टप्पा छै। आब की करबै लगा मार ई हमरा कपार चल न खा लिअ तऽ टप्पर टप्पर करिअ चल न ए! हमरा ले मार मार रे मार छियै की एते व्यस्त गौ बाप गौ हाथ केना केना है आय ना मार आय ना मार अरे भात खेबही ना हाँ हाँ गौ खाना पीना सब छोड़ि देने छौ ई मोबाइल खातिर धीरे धीरे रे बेटा धीरे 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 हाँ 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 अरे हमे हलो दै छौ खाय लए कहै छौ एने सा एने सा एने सा ईस्ट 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 ओए, भात खेबही ना गे बाबू गो बाबू वेस्ट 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 अरे ई की छै मोबाइल ला ना अरे बढ़ जाओ बोले भात खेबही ना हाँ गड़बड़ाइए देशे गौ खाना पीना सब हाँ। छोड़ि दशा बाबा के लगे मुँह दुसा के रे मुँह दुसा रे और टॉप लेवल पर टॉप लेवल पर टॉप लेवल पर टॉप लेवल पर वही पछा रही है जो मोबाइले सब देखला सब पेट भर जेतौ टॉप लेवल पर खानाइयो छोड़ि देने छै मोबाइल में व्यस्त छै हे कनिया हे ई खेलकै बाजार से एल तऽ रामलाल अरे गेलियै कहै लए खेली तऽ मोबाइल में व्यस्त छै एको बेर ने हँ कि नहि कहै छै मोबाइल में बेस जाके ओकरे से पूछियो ना खेलही कि नहीं खेलिए हम कै दिना कै दाब गेलिए कहै लए खेबै नहीं आए हमरा कतौते कस के धकललकै फटकारि के भगा देलकै से कुछ कहो के नहि ओ एना एना छोड़बे ने करै छै हम खेबै ओने कि कोन नहि लत लागि गेल छै खेबै ओ पागल भए गेल यऽ ओकर दिमाग में से एक फेज तार छूटि गेल यऽ मोबाइल के ओकरा हम नहि छोड़बे ने। सकै छियै जाके अपने कहियो बुझलियै मोबाइल के छोड़बे ने करै हम छै तऽ कहै छियै तऽ हमरे गैर बात उल्टे हमरो लेबै कहै छै यऽ। जो मन धागा हेना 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 दा मोबाइल पसार दो एकोटा धंधा करै छै माल जाल के ने एक बाल्टीन पानि दै छै नहि कुटी सानी दै छै आ 24 घंटा जाइ छै तऽ चौक चौराहा दिशा घुमि के आबै छै नहि रहतै तऽ ओ मोबाइल ओ 24 घंटा एरंग एरंग करैत रहै छै की करै छै नहि करै छै ओते धक रहलियै गाला लागि गेलै कहबे ने करै राति छै के भर भर राति नहि सुतै छै ओहि मोबाइल खातिर हाँ। मोबाइल में एकदम बिजी छै ई। एकरा मोबाइले में परान कहियो ढुकल छै। खेना या कखनी बाजार से आयल वएह करैया छोड़ दे तऽ कहिया आबै छै वा कखनी आबै छै ला खाय लए आब जे खाय लए मांगतै ने हे एकरा पानि दए घे थारीमे का मोबाइल दऽ के कहियै खो मोबाइल खो मोबाइले खो यही किछो खो नहि मोबाइले। करै छियै। किछो जे कहतियै तऽ ने एकोटा नहि एकोटा छै तर में मुंह लगै छै केहन जेना चोंगी मोबाइल पाछा दिन राति रहै छै एकदम कोनो फिरिसा। काम धंधा छै कि नहि आइ काल्हि जेतै खेत मे घुमै लए फिरै लए कने मने काम धंधा कते करतै टेंशन। कतौ 2 टका खाइयो ला नहि आबै छै आँय? तऽ ने किया कहै छै कि कोइ करिते करिते मरि जा कोइ बैठले बैठले मरि जा ने कोनो मतलबे ओकरा नहि ओकरा राज खाय के से। पिए के कोनो जेना लगै छै ना मतलबिये ने छै तऽ जाउ ने कहूँ गेल हमरा की एलियै कहै? एगो कहलियै तब उ एतबो ने बुझै छै जे हमरा खाय लए कहैया कि की कहैया मोबाइल खातिर एकदम बेस छै एतऽ काटैया एतऽ आगि लगेने यऽ एकटा ई मुँह मोटके दूसा छै मोटका ओ लिख जाइए भटरंगा भटरंगा से तऽ देखेबो नहि करैए केसमे की भए गेलै केसमे घसिया ने गेलै घोसिया ककरो पटेने हेबै नहि तऽ कहाँ छल अहाँके एकोटा ढील आ लिख कतौ कुछो ओहि सखुआ वाली आबै छलै ने कहियो कहियो सुति रहै छलै ओकरा बड़ ढील छै अरे सखुआ ढील तऽ बड़ कुल छोड़ दे अपना भाई खा ला कनी छोड़ दे बाजबे खा लगा हाँ तैयो खाइयो लिए तऽ मोबाइल हाथे में हाँ मोबाइल नहि लेकिन छोड़ै। ऐसी का काटे छै ऐसी ए ला ना खा ला ना बाजार जा पर दे खा लगा लेकिन खाइतो कला मोबाइले छै हाथ में हाँ बाजारी जा बाजारी जा देखी ओहिटा काटे छै रे की कहै छी आ उ की करै छी बाप का हुरिया धरकी उठैया हमरा अहीं कहियौ किछो हम कैले कहबै किछो ए खा ला कनी ग बाबू ग गो भा देखी गो क्या देखी कहि देलकै खाय लए लाग कऽ केना के आ टीप नजर छै वही पर मोबाइले पर खाइयो लेलक खाय खाय लेला खाय ले खाय लेला खाय ले तऽ मोबाइल एकटा बात करम थारी धोइ ले आ चारि पाँचटा मोबाइल एकोटा पानि दए आबह ओकरा जा कहियो खो मोबाइले हमहूँ आबै छियै जा ने तू लेकिन खाइ छै मोबाइलके की करै छै कोन आइ देबो भरि हाँड़ी खाइ है माय है नेने जाइ छी हँ दए आबह कहियो मोबाइले खो खो मोबाइले जा पानिओ दे भरि पेट हैया लिअ खाउ आ पानि नहि ने आबै छी थारीमे जे की आहा। सेहो सुरता नहि छै मोबाइल पर सुरता छै मोबाइल बन्द रह। थारी यदि की गेलै सेहो नहि देखै छै। एको बेर थारी दिशा ताकै छै लिअ ने जाय खाउ ने हाँ लिअ मार मार ऐ एक खेल तऽ छै घुस कल कोन पागल छै क्या नहि हे बाबू अब देलू खाइ ले ये खो ए कोन तरीका छे कोन तरीका छै मैं आइयो नहीं ये मैं तोरा नहीं लगलो हुआ तो बेसी समकल जाइ छी कान पट्टा के मोर हम छोड़ा देबो हम देखियो मैं की कहै छै हमरा ओकरा तऽ मारबी तऽ पुलिसो एतै तोरा जे मारऽ लगबो तऽ हमरा पर पुलिसो एतै इएह तरीका जे कि इएह खेबा हेले पेट भर इएह तरीका छै ई इएह तरीका ए ए खेनाइयो जे छोड़ि देने छै धिया जे आधा घंटा से तोरा थारीमे मोबाइल राख तो तोरा सुरते नहि छौ तोरा जे हमरा आगूमे भात देलक कि मोबाइल देने यऽ तऽ खो ने मोबाइले खो आदरणीय दर्शक भगवान सादर प्रणाम अखन जे अपने सब ई वीडियो देख लिए या खास कर का 12 13 14 15 16 17 18 साल 20 साल के बच्चा सब हरदम मोबाइल पर भिड़ल रहैया और पढ़ाई लिखाई छोड़ का सारा दाव बच्चा सब मोबाइल पर लगा देने या माय बाप सब बातो नहीं करैया जब कोनो प्रकार के गेम एहन छै जे उ गेम खेले छै तऽ ककरो सुधि बुधि नहि रहै छै एनामे बच्चाके भविष्य बर्बाद भए सकै छै बच्चाके जे छै से माइंड डिस्टर्ब भए सकै छै बच्चाके आँखि डिस्टर्ब भए सकै छै तैँ विनम्र अनुरोध करऽ चाहब अपने सबके जे अपने सब बच्चाके कमतीमे मोबाइलसँ दूर राखू नहि तऽ अहिना थारीमे देखते छियै प्रणाम नमस्कार खानाइ पीनाइ सब छोड़ि देत बुझलियै ने आ एको देव ने माय बाप पर सुरता ने पढ़ै लिखै पर सुरता गद करैत रहै छै माय बाप दादी छै गद करैत रहै छै हे रे खेलही रे नहि कोनो परवाह नहि एको रत्ती देहमे एकदम गुदा नहि देहमे मौस नहि हड्डिए टा आ मोबाइल पर जखनी पकड़ल एकदम व्यस्त रहै छै नमस्कार।